चाहे कोनो पोस्ट पर रही, चाहे किछु रही। मेडल की नॉलेजो बेकार आ मेडल सर्टिफिकेट सब बेकार। ई अहाँके इम्हर कम्प्लीट छै, माटि वाला में कम्प्लीट भऽ गेलै। हँ, हैया ई घाट अहाँके देखियौ नीप कऽ से तैयार भेल छै। इम्हर माटि वाला सेहो घाट भऽ जाइ छै। ई हमर सबके पोखरि जे छै, एहिमे लम्बा घाट मतलब पूरा बनै छै। सबसँ पहिले जय छठी मैया। छठी मैया सब पर अपन आशीर्वाद, दया, कृपा बनेने रहथिन और सबके कल्याण करथिन। तऽ हम प्रणव झा सब गोटाके स्वागत करै छी नया वीडियोमे, नया व्लॉगमे। और अजुका जे व्लॉग अइ ओ अइ छठिके संध्या अर्घ छै आइ, तऽ साँझके अर्घ, तऽ घाट ताट जे साफ होइ छै ओतऽसँ लऽ कऽ आओर सँझुका अर्घ तकके पूरा वीडियो एहिमे देखायल जायत। तऽ वीडियोके शेयर करनाइ नहि बिसरबै आओर कमेंटमे जय छठी मैया लिखनाइ नहि बिसरबै। कमेंटमे जय छठी मैया लिखे टा देबै। चलू तऽ वीडियो आगू देखू। कचरा ब्लीचिंग पाउडर महकै छै ने यौ? हँ, पाउडर ओरिजिनल ब्लीचिंग पाउडर तैं महकै छै, नहि महक। खाली झाड़ू पकड़ने छै, लगबै छै नहिए ने। ओ जिनका तऽ लगबै छै झाड़ू पाइप वाला। ई अहाँके इम्हर कम्प्लीट छै, माटि वाला मे कम्प्लीट भऽ गेलै। केरा गाछ केहन छै, कटला के बाद 4 दिन जिंदा रहत, आ मनुख 3 मिनट में पार। बाजा नहि लगल एखन तक। प्रोजेक्टर कहाँ लागल छै अखन? सएह तऽ रीचा जींस मोड़ि लिअ अहाँ अपन। जूता खोले, झाड़ू लगे, जूता पहिर कऽ झाड़ू लगे छी। ए कोनो नौकरी रहए, कतहु काज कर, बड़का ऑफिसर रही, एतऽ अहाँके पानि भरहे पड़त। की भाइजी, चाहे कोनो पोस्ट पर रही, चाहे किछु रही। मेडल की नॉलेजो बेकार आ मेडल सर्टिफिकेट सब बेकार, अगर अहाँ एहि काजमे अहाँ हाथ नहि बटा पेलहुँ। छठिके घाट एकदम चमका दै छै। आ ब्लीचिंग पाउडर जे दऽ देलकै तऽ साफ। हँ, पर पानिओ साफ भऽ जेतै ओते दूरके। आब एहिमे जे ज्ञानी आदमी सब हैत से कहत माछ मरि जेतै, जेकरा बेसी ज्ञान हेतै। हँ, हैया ई घाट अहाँके देखियौ नीप कऽ से तैयार भेल छै। इम्हर माटि वाला सेहो घाट भऽ जाइ छै। ई हमर सबके पोखरि जे छै, एहिमे लम्बा घाट मतलब पूरा बनै छै। हैया एम्हर निपा गेल छै। आओर ई जे देख रहल छै, ई एहिमे सबटामे दीप जरतै। लम्बा जे बाउंड्री जेना बुझाइ, पूरा केलाके गाछ, केलाके शुभ मानल जाइ छै। छै ई पूरा। हैया एम्हर ई हैया दीप, एहिमे अहाँके दीप लगतै सबटामे। देखियौ, हम लगसँ देखा दै छी। ई बनायल गेलैए, काफी मेहनत कयल जाइ छै। नीचा साफ छै, इम्हर नीपल एहि दुआरे जाइ छै जे साफमे राखल जेतै, केनाहो नहि धऽ देल जेतै। ई देखियौ, हैया दीपके तैयारी भऽ रहल छै। खुरि खारि कऽ ओहिमे बनायल जेतै। जेना ई बनल छै ओहिना ओहो बनतै। इएह टा एकटा पाबनि छै जाहिमे पूरा साफ होइ छै। देखै छियै, कोनो कोइ छथि, मतलब कोनो पोस्ट पर रही या नहि रही, किछो छी, एतऽ सब बराबर, सब एक फाइल मे। एहि पर दही रहैया, एहि घाट पर। ई अहाँके कहियो एकटा काज नहि करै छै, सेहो आइ काज करै। ई कोनो काजक आदमी नहि है, तैयो आइ काज कऽ रहल है। करै छौ काज कर भऽ गेलै। काज करऽ के जरूरी छै। ओहि काज सेहो बनल छै। भगवान वाला काज करबाके चाही। अपना सबके भगवाने बुद्धि देने छथिन। हँ, एहिसँ पैघ तऽ नहिए होइ छै। बिहार के बहुत बड़का पर्व। बिहार के क्या पूरा विश्व में भऽ गेल छौ सबसे नंबर वन। आब तऽ जहाँ तहाँ सब चीज। हँ, की कहलियै प्रकाश? कोइ कोइ आदमी कैमरे दुआरे काज करै छै। ई हम ई अगत्ती कहै छै, किछु किछु लोक कैमरे दुआरे काज करैए। इम्हरो कम्प्लीट छै, देखियौ, आओर चप्पल तक अन्दर नहि रह जाइ छै। ई अहाँके सम्भव देखियौ, एहि कोनासँ पूरा ओतऽ तक केरा गाछ जे देखा रहल, एगोटा रोपल नहि छै, ई अखने रोपायल है सुन्दरता लेल। उम्हर अहाँके शायद प्रोजेक्टर लागत, कियाकि रातिमे वर्ल्ड कप छै, तऽ शायद स्टेज पर प्रोजेक्टर लगायल जायत। इम्हर देखै छियै, मंदिरो धो रहल छथि सब पाइप लगा कऽ। ई हेबे टा करतै। चूना लगा क्रीच बनेबही रौ, ब्लीचिंग पाउडर, नाला ताला सबके साफ कऽ दे। हैया सीनियर सिटीजन सब बैस कऽ गप मारै छै। बहुत बड़का काम छै। जूता खोलि के किछु नहि करै छै, लेकिन सबसँ हल्का काज कर रहल छै। के ब्लीचिंग पाउडर दै छौ? मुँह पर छीट देबो तोहर मुँह पर से लागल। सएह ने, ओहोमे ब्लीचिंगो पाउडर नहि छै, चूना छै, जे सबसँ इजी काज छै से ई करत। से प्रकाश हमर कर रहल। ई ऑफिस में कुर्सी पर बैसैया ने, पढ़ल लिखल लोक भेल ई सब। पढ़ल लिखल लोक सब मेहनत नहि करतौ बेसी। ओना एकरा डाँढ़ो दुखाए लगतै, सेहो डर छै ने। प्रकाश के तमसाइ गेलै नीरज। इम्हर हैया सीनियर आदमी सब अहाँके बैस कऽ गप, खाली गप, छुच्छे गप। इम्हर सफाई ई साफ करे में प्रणव। दिमाग तकै छै। प्रणव, जहन वीडियो बन दी है तहन बम के कनि एडिट कऽ दी। है, एडिट क्या करबे? नहि तऽ बम नहि नीक लगतौ ने। स्मार्ट खराब भऽ गेलै तऽ सबसँ बेसी हमही छलियै ओहि काममे। ओ चालू हेतौ दोस्त फेर अगिला महीना। देखियौ, पबनैतिन सब आब मतलब पानिमे ठाढ़ भऽ गेलियै आओर नारियलके शुभ मानल जाइ छै, तऽ सबके हाथमे अहाँके नारियले देखाइ पड़त। जते पबनैतिन ठाढ़ छथि या कोइ कोइ पुरुषो ठाढ़ छथिन, सबके हाथमे नारियले भेटै छै। आओर ई डाला, जिनका जते मतलब जिनकर जते डाला चढ़ै छनि, ओ पूरा डाला सजायल गेल छै। सब डाला हाथ मतलब सब डालाके उठायल जेतै। ई देख लियौ, जते डाला छै सबके, जते पबनैतिन छथिन सब उठेथिन टोटल डालाके। इम्हर अहाँके सेहो राखल छै लम्बा लम्बी। आ केराके बुझिते छियै, केराके पत्ता शुभ छै अपना मिथिलाञ्चलमे। देखियौ, ई पूरा चारू कात अहाँके देखै लए भेट जायत डाला। इम्हरो एकटा दूटा इम्हरो ठाढ़ छथिन पबनैती। ओहि कात अहाँके घाट पर सेहो होइ छै। हमर आधा गाँवके बुझियौ ओहिठाम भऽ जाइ छै, एही पोखरिमे। इम्हर अहाँके देख सकै छियै, ई हमर सबके अपन टोलके मतलब। आ ई धिया पुता सबके अगत पानी देखियौ, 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 पकबै रे छड़ा सब। देखै छियै, ई सब अपनामे मगन, एकरा कोनो दुनियादारी से मतलब नहि छै। एह, जोड़ा नहि एकर सबके, लेकिन बच्चा सबके जे रहै छै ने, मगन रहै छै। देखै छियै, सब एक भऽ गेल छै फटक्का फोड़ै लए। आ ओकरा सबके देखियौ, एहि तिरंगा वाला पर फोड़ैए। फटक्कामे सब मगन अहाँके एकदम। इम्हर हमर चचा श्री सब सब बैसल। एहिमे हमर वीडियोके सब समर्थने करै छथि, तऽ सभक लऽ लेल जाय। बूढ़ पुरान सब छथिन उम्हर, सीनियर सब सेहो इम्हर, चचा सब, टोलके दियादके सब इम्हर छथि बैसल। इम्हर अहाँके दाइ सब एजगर जे छथिन सब, बूढ़ सब, ओ सब छथि इम्हर सब। देखै छियै, दाइ सब छथिन सब। ई तऽ बीच वाली दाइ पहिले पबनैती रहथिन। हुनका तऽ 100 के आसपास उमर हेतनि हमरा बुझाइए। पहिले करै छलखिन हेँ छठि, आब नहि सकै छथिन। आ इम्हर हमर बटालियन पूरा टीम, मतलब एहिमे हमर भाय भैयारी सब सब गोटा छी एहिठाम छियै। देखियौ प्रकाश के, बाहर से एलै एकदम कुर्ता पैजामा झाड़ि कऽ। अइया हाथ उठेनाइ जे छै आब शुरुए हेतै। पहिले वएह देख लै छै, एकर बाद अहाँके हाथ उठनाइ शुरू हेतै। दिनकर के, सूर्यदेव के हाथ उठायल जाइ छनि छठिमे। हाथ उठेनाइ शुरू भऽ गेल छै। देखियौ, जते डाला छै सब सूर्यदेवके देखायल जेतनि, दिनकरके देखायल जेतनि सबटा टोटल। देखियौ, देखै छियै, आओर 3 बेर होइ छै। हमरा जहाँ तक बुझल अइ, भऽ सकैए हम गलतो होइ, लेकिन हम अहाँके एक दूटामे देखा दै छी। 3 बेर होइ छै, मतलब जे डाला लेथिन ओ सब, ओकरा 3 बेर पानिमे स्पर्श कयल जाइ छै आओर सूर्यदेवके देखायल जाइ छै। ओ 3 बेर भेल रहै। देखियौ, इहो हम गिन लै छी। हमरा जहाँ तक बुझल अइ आ जहाँ तक हम देखलियै, देखियौ, 1, 2, 3। सभके 3 बेर होइ छै। हमरा जहाँ तक बुझल अइ, हम जहाँ तक अनुमान लगबै छी, हम बेसी आगू आगू नहि कहब। बाँकी एम्हर हमर भैया भैयारी सबके चेन बनेने छै, ककरो दिक्कत नहि होइ। ओ ओकरा देलथि, ओ ओकरा देलथि, आ सब पबनैतीके बढ़ा रहल छथिन। एकटा चीज आओर बता दी जे छठिटा एकटा पर्व छै जाहिमे डूबैत सूरजके पूजा कयल जाइ छै। सबठाम उगैत सूरजके सब सलाम करै छै, डूब मतलब सॉरी, उगैत सूरजके सब पूजा करै छै, डूबैत सूरजके पूजा एतेटा छठिटामे होइ छै। आब नारियलके अहाँके पाबनि मतलब अपना आपमे एकटा की कहू महापर्व जहन कहल जाइ छै तऽ कियाकि सब एहिमे एकठाम भऽ कऽ सब चीज बिसरि कऽ आओर छठि परमेश्वरीके पूजा करै छनि, छठि परमेश्वरीके से। आ एहिमे कोनो अहाँके भेदभाव नहि, सब एक रङ्ग छै। देखै छियै पूरा डाला सजल छै, केकर कोन डाला छै से काल्हिए चिन्हतै, आइ केकरो कोनो। एकटा चीज आओर बता दी, छठि परमेश्वरीके राणा माइके तते एकटा लोक मानै छनि जे बहुत खिसिया भगवती होइ छथिन। एकटा चीज हिनकर कोइ छू नहि सकैए, एहिमे सँ कोइ एकटा चीज टच नहि करतै, चाहे अहाँ किछु कहि दियौ। बाँकी सब पाबनिमे टच कऽ लेत, लेकिन एहिमे नहि। राणा माइ बहुत मतलब छथिन जे भगवती बहुत तमसाह छथिन, कहै छथिन जे हिनकरमे बड्ड नियम कानून होइ छै, नियम निष्ठा बड्ड होइ छै। ई देखियौ डाला सजल अइ एकदम। आब अन्ते छै तऽ हम कहलियै एक बेर डालोके लऽ लेल जाय एकदम नीकसँ। आब आखिरिये दौर चलि रहल छै, आब खत्मे होइवला छै, सबटा उठबे करतै। आब डाला आखिरीमे चलि रहल छै, साल भरिके इन्तजार आओर ई छठिके सँझुका अर्घ, सन्ध्या अर्घके। देखियौ छोट बच्चा छै सेहो बढ़ा रहल छै, सब लागल छै एक दिस। ओकरा देखियौ फुलझड़ी जरा रहल, बड़ी जुआयल छै। बाप, रसगुल्ला वाला बच्चा चिन्हते हेबै, रसगुल्ला खायमे माहिर अइ। बाप रे, से जुआयल अइ। भऽ गेलै। आब ई डौरा उठबै लए बड वीडियो देखने हेबै डौरा वाला, इएह इएह छै ओ चीज। चलू तहन आब काल्हि फेर भेंट हैब भोरका ब्लॉगमे। वीडियो शेयर कर।